दोस्त, दोस्त, कथी करैत रहै छी दोस्त अहाँ? दोस्त, ओ दोस्त। हाँ दोस्त, कथी भेल? कथी करै छलियै अहाँ? ए, इतनी मालूम है? हाँ। दोस्त, फेसबुक एहन एहन छौरी जुड़ै ने फेसबुक में, माय की देखी तो सीधे मन करी लाइक मारती। कौन दिल वाला? दोस्त? दबाओ, दिल वाला लाइक थऽ दियो। मानि ले अहाँ ओतबे काज करब। दोस्त। हाँ दोस्त। हम जे फेसबुक नहीं चलाबै। हाँ। चलती ते दोस्त। हमर बाप फेसबुक चलते। दोस्त, अहाँके बाबू फेसबुक चलबियै दोस्त? वही दोस्त, चल मदद छुदा यहाँ ते। पहिले के जमाना में बाप फेसबुक चलबै छै दोस्त, अहाँ तऽ एडवांस बुझाइ छी। दोस्त, नया फैशन, नया फैशन है, मानि ले दोस्त, फैशन है। हाँ दोस्त। फैशन। स्टॉप चलती दोस्त। दोस्त, इम्हर सुनू ना। तो अतबे करब अहाँ। तत्ती तऽ तत्ती तऽ तत्ती। मतलब फैशने में रहब। ये तो फैशन में तो अनफैशन में लो। और फैशन कथी कही दोस्त? हम तो बुद्धू बुझाइ थी, हमरा इंग्लिश में थमथबै छलियै। थारी तो नती बुआई बुझाय। बोलू दोस्त, कथी आगे प्रॉब्लम कथी कहू? मानि ले हम तखन तऽ बैठल छी। हाँ। अहाँ फैशन कऽ छी। हाँ। कथी हो तो रहल? कथी कहै चाहै छी, कथी क्लियर कहू ने, क्लियर। मतलब कथी? मान कऽ चलू हम नहि रहिती अभी तक ने तऽ दुनिया केना चलती? ए दुनिया। हाँ, दोस्त। भाई, हमरा न एहन एहन ऑफर जे मिली ना, हाँ, एहन दोस्त। एहन ऑफर ई जे हवा ना, कथी है? हाँ दोस्त। के जे कथी दै ओकरा कागज वाला और टिकट। उहे उ टिकट। हाँ। उ टिकट देला रहे कतऽ के, देश के, देश के टिकट, लेकिन हम ए हम सोचलियै हम जे देश के राती बनबै नेता, हाँ, से फेर हमर गांव के सम्हारती गांव। सही बात दोस्त, हमरो उहे बात है। हम कोई गलत बात बच बाप दोस्त। गांव के सम्हारती गांव, हमर गांव में वही तो हम टिकट नहीं ले लिया टिकट। अहाँ हम गाँव राजा में रहितियै। मारि करै छी दोस्त। ए तऽ कथी बुझाय, कथी? एगो बात कहू दोस्त? कथी? अहाँ पर तऽ टोल थमड़ैया। टोल? हाँ, दोस्त। टोल के बात करी भाई, हम तो टोल सम्हार लै छी यार, टोल के बात कर छी दोस्त। डोले तऽ थमालो अहाँ दोस्त। ए दोस्त, अथी छोड़, सुन ना माला। ए, माल। केना दिन दोस्त, केना दिन मन बुझाय कि वही चो पूरा जेबियो सब खाली यार। ए दोस्त, कथी लाई छी? से खै दोस्त। वही चो दोस्त, बुझाय कथू लाइल है, आई चलती दोस्त। दोस्त, हम देखो तऽ दोस्त। कहलियै कि अहाँ नहि देखो। मारब, अहाँ लागी हम एते काम कऽ लै छी, देखियौ। ए दिलबो दोस्त। कऽ लै छी। जतरा बनि गेल यार दोस्त, जतरा। ए भाई के एमर लाओ ना। ई एमर लाओ, धरो। हाँ दोस्त, कहू। धरो। आब आब कहू, कथी कह चाहै छी तथी? दोस्त, मारबी तऽ, लेकिन ई मारबी तऽ फेर दारू वाला केना सम्हारतै? दारू वाला सम्हारतै केना? आइ हाँ। आइ हम जे नहि पीतियै तऽ के पीतै? पीतै के? पीतै के? दोस्त, भऽ गेलै ने, चलि एलै ने औकात पे। औकात? हाँ दोस्त। दाऊजी कहीं ए, फोन नहीं कर ना, दूर बहन चो। कथी देखी छी दोस्त? गर्लफ्रेंड के फोन? आ, मजा मोबाइल में, हम पूरा जिंदगी दोस्त मोबाइल में ओना नहीं करू। जिंदगी भरि ओतबे करब दोस्त, पहिले मारू। ए बम बम बोले जय को, बम बम बोले जय महादेव। ए जिंदगी तबाह है कि एके एके दम में निकट गेल दोस्त। कथी तो बोलू? कहू दोस्त, एगो बात? कहू। हम एहन कामे छिकले ने ना। तथी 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 तथी। हमर इतिहास में नाम चलै छै, इतिहास। इतिहास में? हाँ। कथी कथी कैली, कथी? कहू दोस्त। कथी? जनकपुर के कोन न रहे दोस्त, पुरबरिया कोन? हाँ। ई दे उठबे वाला, ई दे, ई दे। ई दे कथी? उठबे वाला है जनकपुर के आ, कोन। नहीं नहीं नहीं, ई दे कथी बुझाया, कथी? निकम्मा। निकम्मा। आर हम आके लगै छै ने ने। बाबू ना तो अभी हम आके लगै छी ने। हाँ। केहन केहन लड़की फिराइ से हम बुझी। कहाँ के दोस्त, कहाँ पर? बोली B O L L Y W O O D, ओहिके मतलब बुझिए? दोस्त, पढ़ल बुझाइ हम। बुझै छियै? हाँ, कहू ना दोस्त। कथी होइए? ए, यहाँ पढ़ल नर्सरी में फैल रही होई भेल ना, उहे मतलब हेतै। कथी होइए B O L L Y W O O D? ए 9 में 9 बेर फेल भेल छियै। बॉलीवुड। बॉलीवुड। बॉलीवुड के जे लड़की रहे ना, हाँ। उ आयल रहे शादी करे हमरा से, लेकिन हम सार एते गांजा पी छी, एते गांजा पी छी कि बहिन हमरा छोड़ के भागि गेल। आ कथी कहू दोस्त। खुशी छी दोस्त? हम? हाँ। हम तऽ खुशी खुशी छियै। अभी हम केहन काम कर गेली से मालूम हबा? कथी कथी? अपन नेपाल के हेलीकॉप्टर अथी नहि बनै छौ? हाँ। ट्रेन। हाँ। उहे ट्रेन के लाइटर रहलै फूटल, तऽ हम रहलियै अथी ललटेम लऽ के दौड़े। ए ललटेम। हाँ दोस्त। क्रिस फिल्म देखले छी? क्रिस? क्रिस 3, हम क्रिस 3। हाँ, उहे 3 3। हाँ दोस्त, देखले छी। ओहिमे जब प्लेन के चक्का जाती रही भऽ जायत। ए हाँ दोस्त। सेम टू सेम ओने रहे भेल अपन नेपाल में। तऽ कथी कऽ देलियै अहाँ? कथी? हम हाँ। आ ये दे रहे रहे ना, तो ते पब्लिक बचल है। ये दे जाके पक पंख अथी चक्का के अथी कर बनेलकै ये दे, बुझली? ए अहीं छी उ ठीक करे वाला? के? उ वैज्ञानिक तऽ शायद अथी उ ठीक करे वाला मिस्त्री तऽ चम्मच एक चम्मच पानी में डूबल रहे। अहीं डूबल रहे। ए सार के मुड़ी लगड़ लगड़ के हम ही डुमाए वाला छियै। आ ओहिसँ बड़का काम तऽ हम करै छी जान पे बाजी खेल कऽ। कथी कथी? अब कते दुनी के वोल्ट के तार रहैया, हाँ। जे नेपाल में बहुते पानी आ तैयो ओतबे वोल्ट के तार रहै छै। हाँ। हम ही छी पोछा मारे वाला, साफ करै छी। ई सार तो हमरा विचार से मर के नहीं गेली सार है, हमरा लग बैठल हवा दोस्त। हाँ दोस्त। तऽ आब कथी करब? आखिर में हम अहाँ से बड़का भेली की दोस्त? की बड़का? अहाँ नेपाल चलबै छी, लेकिन नेपाल के जनता के बचबै वाला हमर हाथ। हाँ, पहिले सोचू ना, हम नहीं रहतियै। हाँ। हम जे देश चलैतियै, टोल के चलैतियै हमर टोल। आ धरती फटित रहे ना, हाँ। तो सुइया डोरा से हमही छी ने। ए देखले छियै। आखिर में हमही भेली बड़का ना। कथी रे? कौन गांजा भांगे बाप तोर ओनी खोजी तोरा दुनू के। बाप। जाय ना गांजा भांग पी पी के दोस्त, सारा ये बैठल दोस्त, रही। हम जाइ छी बाप खोजी। दोस्त, हमहूँ हमहूँ दोस्त।